ने ई पैना भाजा में नहीं नीक से उजियाइत रहै छै बुझली। एते चौकी पर सुता के मकई के नहीं राजा का पीटलियै तैयो नहीं जाइ छै। आय बाप के भाई के कहतही कि जे पाई कौड़ी जे बाकी छी से पठा दितियै, तेते कुचैते से पहिले कहल। आगे देतौ पाई कि नहीं देतौ से पहिने कह। हम तऽ इहो कहलियौ कि पाई नहीं देतौ तऽ तू चलि जो। हाँ? अहाँ तऽ जानै छियै ने जे हमरा अपन माय नहि छै, सत माय छै ओहिठाम। तऽ बियाह तऽ वहे कलकौ ना, सत माय कलकौ ना। बाप तऽ बाप अपन छौ ना, बाप तऽ अपन छौ। आँय मानै छी, मानै छी जे तोहर माय सत माय छौ, लेकिन बाप तऽ अपन छौ सहोदर। आँय माय कोना कोना के बियाह हमर बाप केलकै, आब हमर माय नहि किछो करऽ दै छै हमरा बाप के। बाप रे बाप, रोज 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 ई सब सुन सुन के रहन मन होई। ये हमर बेटा 10,000 के महीना बाहर कमाई। हाँ? तू अयले तोरा से पहिने 18,000 के महीना कमाई छली, बियाह नहीं भेल छली। त तू अयले तेहन पैरा लक्षण लऽ के एली कि छौड़ा के उ कंपनी छूट गेलै, दोसर में कमाई छी 10,000, खाइते पीते ओकरा बराबर भऽ जाइ छै। तो कह हमरा कतौ काम धाम अखनी के समय में एहन घर में हम रहू, हम कमा के देबा के, लेकिन हम तो तऽ बेटा छै जे हमरा कमा के देबही, उ ओते नहीं बुझै छी हम, उ ओते नहीं बुझै छी। आब तोरा मारैत मारैत माकछ भऽ गेल छी बुझले। तो चलि जो, हम बेटा के दोसर बियाह कऽ लेब। कतऽ जो। जेबै माय? आ न अहाँ सबके अलावा कोई नहीं छै हमरा। हाँ, ओ हम नहीं जानै छी, ओ हम नहीं जानै छी। हम ओतऽ जेबै तऽ हमर माय नहीं रहत। ओ कहै छै बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपैया, हमरा पाई चाही पाई, बुझलही? माय ई अपना बेटा ले हमरा भेज देथिन, हम कहबै काम धरा। अच्छा आब देखियौ जे तोरा मन में छलौ आखिर में तू निकाले दिली की। तो सोचे छी एतऽ तोरा कुचै छियौ तऽ ओतऽ जेबही तऽ हमरा बेटा के दादी बन के, दादी बन के रहबही ओतऽ, दादी बन के रहबही ओतऽ गे, तऽ हमर बेटा तऽ किछो कहबे नहि करतौ, पाइ कौड़ी के नामे नहि लेतौ। अखन हम जिंदा छी बुझले, अखन हम जिंदा छी, हमरा बेटा लग जेबही गे, बेटा के कहबै हग तऽ हगतै, मुत तऽ मुततै, हमर बेटा छी बुझलही। ताहि लए कहै छी मोटरी गेठरी बा ना निकल जो, ज्यादा रोद ना नी पसार से कहि दै छियौ। खेसारियो के हमरा दौनी भऽ गेल बाप, कनिया के जे मारै छै। कतऽ गेल छलखिन? खेसारी हमर दौनी भऽ गेल, ओकरा जे से हँ खेसारी दौनी करै ला? हँ भऽ गेल, ओकरा ढोइके है कनि जाइ छी अपना धियापुता कहबै जे लऽ आउ उठा के। अच्छा हमरा तऽ बुते सुनू नहि तऽ ने, भेल। खेसारी दौनी तऽ कऽ लेलखिन से पहिले कहू तऽ हम अखन जे आबै छलियन हँ तऽ की कहियन ई की जे कहियन मतलब? हँ ललिया जे छन एकर पुतोहु नहि छै शनिचरी? हँ से मारि जे मारैया ओहि कनिया के, आ देखऽ नहि चाहै छै फुटली नजर से। आ बेटा यहाँ छै ने, बेटा छै आ मुंबई में कि दिल्ली में आ मारै कतौ कथी छै। लए? आब कथी लए मारै छै कनिया के? केने गेलै ओ कनिया की करै छै से की करैत हेतै ओ कनिया से पहिले कहती। तऽ अपने बदमाश छै ई, तऽ गामो घर में नहि ककरो से एकरा से पटै मारे के छलै। कोनो वजह होते ने, बदमाशी करो तें मारैत होते। अरे कहै छै तऽ नहि रह, नैहर चल जो। अरे बुझलखिन? नैहर ओना शादी विवाह करे कथी लए लो? वएह ने अपना ससुराल में सासुर बसै लए ने, ने? बसै लए ने रहतै। हाँ। आके नैहरा जा की करतौ तऽ? नैहरा जाकऽ की करतै? आब की दहेज तहेज के पाइ ताइ के बुझाइ अच्छा, चक्कर चलै छै। अरे हाँ, हाँ, नहि? ठीक की कह- होइ छै एकरा माने अधकुट्टन कऽ कऽ ओहि कनिया के मारै छै। ओहो। कखनो चैन नहि, जखन जाइ है तखन चारि पट्टी ओकरा हमरा दै छै याद देह पर। पड़ि गेलै, गेल रही हम बराती में, गेल कुछ पाइ रहथिन? कुछ पाइ रहि गेल है बाकी, कहलकै देब। आ ओहो तऽ कानून सौतेली है ओकर माय कनिया हाँ के। माय सौतेली छै, सौतेली ओतौ है। बेचारी दुखे कटै दुखे में छलै। आ तो दुखे आ कटै ओकरा चारि गो बेटिए हाँ? छलै। वएह ने। आ ओहि घर के आब जे बाप है रहे बाहर, आ ओ कहाँ से देते? ललिया जल्लाद छियै हमरा ई बुझाइया, चाहैत होते इंसान नहि की छियै। जे ला पैसा, ला पैसा, तें मारे तो बुझि गेलियै जे ओएह हमरा लए बुझि गेलियै। मारै छै जे कहीं कहाँ बाप के फोन कऽ कऽ, माय के कहाँ फोन कऽ कऽ। देतै? आ ओ सौतेली माय छै, बुझतुन जे अपना बच्चा के बड़ी देखतै कि एकरा देखतै? जुलुम आँय? कराबे, तीन गो जे है लधेरिया शादी करे के तऽ केना ने केना दहेज के कऽ लोक लेलकै। एते खिलाफ छै, एते दुनिया कहाँ से कहाँ गेलै, आ एकरा मतलब दहेज ला अथी भेल छै। बेटा के कमाई से नहि एकरा पेट भरै छै, दोसर के बुझलखिन? दयो लक ई निशंक है बुझा पड़ै ई। हेबे करे निशंक। निशंक है, मारपीट करते ठीके करते, गाँवो विश्वास घर पकड़ल में हमरा। लोक साथे एनाहिते करे, ककरो से एकरा पटै छै, देखै छथिन इएह लऽ कऽ कोइ अंगना घर नहि टपै छै। हम तऽ गुजरै छलियै एहि दने तखन आब हमरा सुनि तऽ भेट लेलियै होत तब ने कुछ कहबै, इएह काज नहि? सब करै छी अहाँ। आ इएह हाँ, नहि बेटी भरि पुतोहके गाम- मरनाइ अहाँके ठीक बात बुझाइ है? भरि गाम लोक एतबे बात बजते बुझलखिन। आ ई मारै छै, काल्हि दोसर मारतै, परसू तेसर मारतै, ई भरि गाम बीमारी फैलेतै। बुझलखिन बात तऽ ठीके कहै हँ, छी। एकटा कोनो नीक चीज ककरो गाँव घर में कोई डॉक्टर बनले हन तऽ कोई लागल बनतन जे हमहूँ पढ़ि लिख कऽ बनब। से अच्छा चीज हैं? के के ज्ञान देतै? लेकिन अच्छा चौक चीज चौराहा कहबै जे तऽ कोई देखतन ई चीज होइ छै, कोई घरवाली के मारे छै, कोई की कहै छै साउस के मारे छै, पुतोह के मारे, ओ चीज लोग तुरते सीख लै छै। ओ तऽ सीख जाइ। बुझलखिन ना? खराब चीज जल्दी लोग सीखे हैं? आ बढ़िया चीज जल्दी नहीं लोग सीखे। एहि दुआरे जा कऽ कहथुन ई सब बूढ़ अच्छा बुजुर्ग मिले तऽ हम छथिन, कहै छी मिलतन जाओ ना। हमहूँ जाइ छी कनि खेसारी जे है से ढो लै छी, बाधे में पड़ल है हमरा बोल। हँ तऽ जाउ। खेसारियो ढोले है तऽ ओहि चीज पर अथी लथुन। नानी काकी। की? कतऽ जाइ छियै? कह ने, की बात? एगो बात कहैके छल। की? तू पुतहु के कला मारैत रहै छी काकी? तो देखलही है? देखलक कि पूरा गांव में शोर रहा, कहै छी कि पूरा गांव के हाँ? काजे छै शोर करऽ के आ शोर सुनऽ की के। दिक्कत हो तोरा पुतहु से जे मारैत रहै? अच्छा, हमरा की दिक्कत छै, नहि दिक्कत छै, हम बुझबै कि गांव वाला बुझतै? के हमर गाँव- बेटा कमा के ओकरा खुअबै छै कि तो कमा के खुअबै छै? हम कला खिएबै कमा के? आ हमर पुतो छै, यदि हम ओकरा आदि जकाँ थकुचबे करै छियै तऽ लोक के की होइ छै एहिमे? कोई तऽ प्रॉब्लम होतै जे मारै छी? हाँ। मारबी? बड़का टा के प्रॉब्लम छी रे बौआ, दिक्कत पूछै छै प्रॉब्लम। दिक्कत बतो। हाँ? तोर कथी ला मारै छी गरीब एकटा बात कह बेचारी के। गाभिन महींस जे सकारने रहू तोरा जेठका भाई के जे बियाह भेल हौ आ तोरा माय बाप के रहू गाभिन महींस सकारने, तऽ भौजाई के 1.5 साल घर धरा देलकौ कि नहीं? नहीं रा गे तऽ बात जब मानल तक कर। सुन, जब तक गाभिन महींस नहीं देलकौ तब तक तोर बाप आ भाई के बिदागरी कलकौ तोरा भौजाई के? नहीं ना कलकौ। हमरो बेटा के दहेज सकार के अखन तक नहीं देलकै। तऽ बेचारी कहाँ से देतौ 2 लाख रुपया? ओ जेना तोहर महतारी लेलकौ। तऽ भैंस वाला बात जेना नहि छौ। तोहर महतारी लेलकौ नंगटिनिया तहिना लेबै। गे काकी, तऽ ओकरा पास ओ तऽ भैंस छौ, तऽ तोरा भैंस ले- महतारी के सै बेटा रहौ तऽ मंगजरौनी गाभिन महींस फेर लेलकौ। गाभिन आ हम बेटा। रार मसमा छी तऽ हमरा बेटा के रख लेतै उ? है तऽ ई तऽ रख पैसा लेतै पैसा दहेज वाला के बात है, पाइ? पैसा वाला बात है ना? ओ, ना 2 लाख महींस रुपया। तऽ महींस तऽ पानी में छटाइत रही, छान के तोरा हाँ तऽ दऽ ओकरा देलकौ। पास छलै महींस तऽ लेलकै। छलै तऽ लेलकै। हमरा घर के मैटर में नहीं बाजल करिए, मोहक पोता से कह दै छी। फेर कह दै छै काकी गाली नहि दे। हाँ हाँ, तऽ उंगली नहीं देखाइए रे। बेटा जनमैली चार चलिया से तऽ कहियो उंगलिए नहीं देखलकै। हाँ, आ तो आई के छाड़ा हमरा उंगली देखेबे रे? तोरा- उंगली तोड़ के गान में घुसिया देबो। तोरा भैया कमा के नहीं दे बुझले? से पुतहु वाला दहेज के हाँ पैसा बेटा अपन जनमले उड़ै छै छी। हैं? रे बेटा जनमेने छियै बेटा तऽ हमरा जनमेने- नहि हाँ, देतौ, बेटा तोरा जनमेने देतौ? छै खाली। तू एगो तोरा बेटा देतौ? जनमेने छी। आँय? ई ढकनी चलि जेतै, बड़का सरवा आनि देबै हम हाँ, बेटा ला। दोसर कर तोरा लियै। हाँ एक तऽ बे- रे दोसर करबै, दोसर में नहीं देतै तेसर कर। हाँ, एक तऽ बेटा के कोई बेटा पूछे धन नहीं छी, पूछे नहीं बेटा। छलो। बेटा आ जेहो धन छी। जेहो करवा देलको अगुआ तऽ अपना वो पर तऽ पड़ै छै तऽ लोक के दहेज। बुझाइ छै। दहेज केहन लै छै, लगै बड़ छै। दहेज, हाँ, तऽ लेबै दहेज ने लै छै। लेब ना तऽ लेत रहियै 2 लेब ना लाख तऽ रुपया। आ तोरा एतबे टीस मारै छौ तऽ हमरा पुतोह के लऽ जाहिन। हम केला ले जाओ? हम लऽ पुतहु जो। तोहर लऽ जेबे, पहुँचा दियौ घरे कह ना। बेचारी गरीब गरीब दुखिया के गरीब बेटी है तऽ- दुखी है। हाँ। ओ तोरो भाई के ससुर नांगर रहो रे, करेंट लागे रहो तऽ नांगर रहो। हाँ, तऽ रहै तऽ दे। किया लेलही? हाँ। तऽ किया लेलही? तोरा दर्द बेटी के कहाँ? तऽ बेटी तऽ हौ ने, हम तऽ बेटा। हाँ, हम तऽ कहाँ दर्द से नहि होतौ? बुझै छी। नहि बुझै छी दर्द। दहेज लै, बाप रे, दहेज के लेल लूर बेचारी के सिखबै छथि हमरा आइ के लूर छौड़ा। कथी? आँ जकरा घर में हम तेल ढारले से हमरा लूर सिखबैया हे बोहक काकी देख, पोता। गाली नहि दे काकी। तन त मेचा हाँ। मारबो कि पैंटे में हगा देबो नहि, भगाना। आ तोरा आइ छोड़। के बाद जे हमरा टोकले रास्ता पर रे हाँ, तऽ आ तोरा पुतो टोकबो। के बारे में किछो हाँ कहले टोकबो नहि कुछ करबो। रखिए तो पूरा घर माने बुझले? पूरा गांव जे झगड़ा केने से बुझे। हाँ तऽ की, हाँ तऽ की, ककरो अंदर में रहिए रे। हाँ, तऽ रे कोई- ककरो अंदर में। एहे से कोई अंगना में नहीं हाँ? हगुआ हाँ, ला हमहूँ हगुआ ला ककरो- नहीं आबे हमहूँ तोरा अंगना ककरो में। ढकना में हगा नहीं जाइ छी। ले लिए हमहूँ दहेज। ककरो हरिया में हगा नहीं हाँ जाइ तऽ छी। पंचायत बैठेबे तऽ बागान तऽ हम- जो एते कतौ दशा केनाइ भेलै ई बुढ़िया तऽ बुझाइया मनुखे नहि छियै, कोनो नहि छै। शनिचरी कनिया ये देखियौ घरमे रहै छी, सुतल छलहुँ। की करबै तऽ दीदी, बैठू। की भेल, खाना पीना भऽ गेलै? कथी खाइए हम? की अहाँके खाय लए नहि छै एहि घरमे कुछो जे एना बजै छियै कथी खैयै? एहि घरमे तऽ बहुत कुछ छै दीदी, लेकिन हमरा तखन? किस्मतमे कहाँ छै किछु। देखियौ कनिया, हमहूँ जाइ छलियै बुझलियै तऽ की कहै छै सुनने छलहुँ हल्ला गुल्ला, लेकिन अइतहुँ तऽ अहाँके सास केहन अइ से तऽ अहाँ बुझबे करै छी, अहाँ छोड़ि कऽ हमरे पर बजरि जैतथिन बुझलियै। ई बात कहथिन दीदी, ई सब तऽ जानै छथिन। एक तऽ हमर माय अपन मरल छै, सत माय। हँ, सत माय अछि अहाँके। बाप अपन इज्जत प्रतिष्ठा बचबै दुआरे केहने केना कऽ बियाह कऽ देलकै। हँ। आब जे लेनी देनी रहै से एक बेर अपन दऽ लऽ कऽ अथी कऽ देलकै। आब जे कुछ बाँकी छै दहेज, कए बेर कहलियै हम अपना बाबूके, बाबू दऽ दहो ने, दऽ दहो ने। हमर सत माय नहि दिअ दै छै, मारै लए दौड़ै छै, गरियबै छै। देखियौ ओतौ मारि गारि सुनै छै, एतौ मारि गारि सुनै छै। आब एहिठाम बुझियौ हमर सास हमर जीने हराम केने छै। भगवानके कहै छै हमरा जन्मे तू की लए देलक? नहि कनिया, देखियौ एतेक नहि अहाँ हड़बड़ैयौ बुझलियै। जन्म भगवान नीके देने यऽ, आब अपन माँ नहि छलै आ ओ लोकके सौतेली माँ रहै छै तऽ लोक बुझबे करै छै, ओ अपन बेटी नहि समझै छै। एहिठिन एलियै तऽ हिनका समझबाक चाही जे हम आइयो तऽ ओहने छलै तऽ हमहूँ कमसँ कम बेटी बना कऽ राखबै। लेकिन इहो जे एना करै छथिन तऽ अहाँ टेंशन नहि लिअ। जे बड्ड दुःख करै छै ने कनिया, से बड्ड सुख करै छै। नहि दीदी, हम बुझलियै? नहि करबै सुख, हम केकरा पर करबै? नहि आइ माय छै, ने बाप छै, ने सैं भेलै, ने सास समझै वाला भेलै। तऽ घरवला केकरा की पर हम घरवला तऽ नहि छथि एहिठिन? आँय, घरवला तऽ नहि मारै छथि अहाँके? भले घरवला एहिठाम नहि छै, कम से तब? कम एक बेर तऽ घरवला हालो चाल पूछतै कि तऽ नहि फोन नहि अहाँके करै जे छथि हमर कालू बौआ? घरवाली केना छै, नहि छै? नहि हमरा से बात होइ छै। माय नून पढ़ि कऽ खिया देने, बुझलियै? आ नून पढ़ि कऽ की खिएतै? अखन नया धाया छियै, उएह बेटा देखबै पकड़ि कऽ चुरतै बढ़िआँसँ, बुझलियै? अहाँ सन्तोष मानि कऽ रहू, अहाँ भरोसा पर रहू जे भगवान आइ नहि काल्हि हमरा जरूर सुख देता। जब अहाँ दुःख कटै छियै तऽ सुख जरूर हैत। लेकिन एहि बुढ़ियाके जखन पिलुआ फड़तै तखन अहीं बिछबै, दोसर केओ नहि एहि गाममे बिछतै। देखियौ, बुझलियै? कम से कम सोचबाक चाही ने हमरा साउसके जे जेहने अपन बेटी तेहने पराया। पराया बेटी, सही बात आइ छै। हमर बाप भाय नहि दऽ पाबै छै किछु। हम पैर गोर पकड़ली, हम इहो कहली हमरा बाहर भीतर भेज दी, हम कमा कऽ देब अहाँके। जब अहाँ पैसे के किया भूखल कमा छी। कऽ देबै? आइ पैसा एहन प्रेम लोकके भऽ गेलै जे इंसानके लोक इंसान नहि पहचानै छै। एहि दहेज ला तऽ कनिया देखै छियै जे कतेक पकड़ि पकड़ि कऽ लऽ गेलै हन, लेकिन तैयो नहि हुनका दुनिया सूझै छै। आँय, अखन अहाँ किछु कऽ लेब, अहाँ देखै छियै एकटा पिटीशन दऽ देबै, थाना पर चलि जायब ई केस लऽ कऽ, तऽ घरारियो नहि बचतनि। केकरा पर आँय? केस लड़बै दीदी? ओहे ने। देखै छियै, जब तक बर्दाश्त होइ छै करै छै, नहि हेतै बर्दाश्त ने तब एक दिन फसरी लगा कऽ मरि जेबै, चाहे गलत आगि लगा बात। कऽ अहाँ मरि जेबै। फांसी नहि लगायब। जहन माय नहि, बाप नहि, केओ नहि साथ दऽ रहल यऽ तऽ अहाँ चुपचाप थाना पर एगो जाकऽ पिटीशन दऽ एबै, बोखार छूटि जेतै एहि बुढ़िया के, बुझलियै? ई सीना तानि कऽ जे चलै छै से सीधे सीना नीचा भऽ जखन पुलिसवा वाला डंटा खेतै तखन, बुझलियै ने? नहि ठाढ़ हम सीधे नहि तऽ डर फेर सुनू ने, देखतै हाँ, ठाढ़ हैब हमहूँ नहि तऽ हमरो सुनत तऽ एक से कहत तूही सिखा पढ़ा देलही, तैँ ओ ओना करै छै, बुझलियै? अहाँ तऽ की करै छै से तऽ अहाँ बुझिते छियै। गामो घरमे नहि हुनका ककरोसँ पटै छलै हन। ओ सी नम्बरके हरामी छथिन। जाइ छी कनिया, नहि तऽ अबैत हैत, बुझलियै? आ बढ़िआँसँ रहब जरूर, आइ नहि काल्हि भगवान अहाँके सुख देता। पाइ दिले चले में हालत खराब हो जाए। कते अच्छा बस से उतरलिए है। भइए गेलै। आब देखिए कनि चौको चढ़ा दिस नहि गेलै। ए भाभी, कहाँ हँ, जाइ कहू छी? ने की। कहाँ जाइ छी धपड़ायल? जाइ छी कोनो काजे से, कहू ने। कोनो काजे से? मुँह आर चमकाबै छियै? एहिना। किया? माथ कोन दुखाइए। विपत पड़ि गेल अहाँके? जा, हमरा किया हैं? विपत पड़त? एना ने एकदम गुस्सायल नहि लगै छी। हम अहाँ पर किया गुस्साएब से कहू से पहिले। बताउ। हैं? पुतहु ठीक है? हाँ, बड़ नीक। बड़ सुंदर। हाँ, बड़ हैं? सुंदर। खाइ छी, टाइम से पड़ल खाना रहै पीना छी। खिबै है ने? हमरा की, हमरा कोनो देह में घून लागल है? आँ, कि अर्धंग धन ने है कि ऊ हमरा कऽ के खुआत आ ओकरा हाथ के हम खा लेब? सुबह शाम देने छियै सेवा? हाँ दू तऽ चारि और टका? सुबह शाम की चौबीसों हैं? घंटा। कह की चाहै छी से कहू। डूबि के मरि जाओ। ओ डूबि के मरि जाओ। से किया? से किया? से ओकरा जे किया? तऽ मारपीट कर छियै अहाँ, हाँ। एते दशा जे कर छियै, अहाँके हाँ। नीक होत? न, हमरा नीक केना हैं? होतै? नीक तऽ नीक अहाँके होत। होत। आँय, एकटा शरम गाड़ी जे सकार रहे, बेटा के बियाह के लिए गाड़ी सकार रहे तऽ पुतोह के ओतऽ पहुँचाइ लिए। बेटा कहलक जे बेटा के कहली जो ने कहिया घुमाबऽ लए ले जाइ छी, आ ओतऽ छोड़ के चलि आयल। आ एतऽ से फोन करिए, जब तक गाड़ी नहीं देतौ तब तक लऽ के नहीं अइहे मौगी के। उ दिन बिसरि गेलियै। मतलब अहाँ दोसर के पर हाथ देखे दै हाँ छियै? तऽ कथी? हमरा दोसर बेटा के घेघ लटकल नहि, नहि। छी? हमरा बेटा के घेघ- की, हमरा बेटा के दीवार लागल छै, पिलुआ फड़ल छै। तऽ पहिले किया नहि लऽ आँय? लेलियै अहाँ? तऽ? पहिले दे तब शादी करबो। ओ हम बेटा के बेचै किया? छियौ। कहलकै कहितियै बाद में अहाँ- तऽ देतै कि नहि देतै? कहितियै हम बेचै छी बेटा के, दाम लगैती अपना एकर बेटा मतलब के, एकर बेच मतलब लेती अहाँ ए, बेटा के। एकर मतलब तोहर बेचले बेच छै। लेती अहाँ एकर बेटा के। मतलब तोहर बेचले छै बेटा के रे। तोहर बेचले छै बेच बेटा लेती के। अहाँ, बुझि गेलियै? हाँ, हम बाटर, बेच दै बाटर, छी। बाटर, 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 बेटा पोसे में जन्माबे में जन्माबे खर्चे नहीं होई क्या छै, खर्चे नहीं होई छै। अहाँ जेना कुटुम्ब में कहतियै हम 5 लाख रुपया ले बेटा के करब बेचै छी। एकलौता में करब, बेटी के जब राज करत राज। नाच के नहि देखा राज। हमरा, हमरो दो नाच चार गो आबै। बेटा जनमेलही तऽ हैं? की कहै छै ओ जे बेचारी- मोटरसाइकिल हैं? लेलही आ हमरा के दहेज सकार के मैटू नहीं और है, देतै। माय नहि है ओकरा। हाँ, नहीं छै एगो तऽ जे है नहीं से छै। अहाँके हमरो सौतेली से माय नहीं है। छै रे, हमरा से नहीं ए, छै। तऽ से तऽ अहाँके हाँ? दऽ के गेल है। हमरो से अहाँके नहीं से छै। दऽ के देल- देल है। हमर से ओकर मतारी के भतार, के भतार हमर के। से ओकर मतारी के भतार। एते गारि देलकै हन लोकके। सकरने छी लऽ के सकरने रहबै। छी, हम तऽ लाज जाइ नहि छी होइए। हमरा घर के मैटर में नहीं लोक बाजल लोक थूक करब। देत, लोक हमरा लोक थूक घर देत। हमरा थूक धरऽ थूक वाला देबे करत। हमरा थूक अरे धरऽ वाला नट्टी के है, मुंह में नट्टी। हेक देबै। नट्टी हमरा कहीं थूक के। धरऽ वाला के मुंह में हेक देबै। नट्टी कहीं की के। बुझै ठीके छी? एकरा नहि, मैं मस्त एकरा पर। नट्टीन नट्टीन छियै नट्टीन। तोरा। एक तोरा सीन कथी नंबर के नट्टीन भनसा छियै। घर में हे गेलियो रे बोहक पुता? लाज विचार होइत रहै रास्ते छै। पर एक नाच टपला करे है, गाड़ में बास गाड़ कऽ बास देबो, कऽ देबो। गाड़ में बास कऽ रुकऽ ने तोरा हम एखन सजा दै छियौ, रुक। जाउ कतऽ नहि आउ। हम नहि रहिके घरमे एको रत्ती हमरा मोन नहि। बाप रे बाप। बाप रे बाप के इम्हर इम्हर दादा दादी के जे न्योता बटने फिरे छै दादा दादी के के छौ के छौ जे कहलही ओकरा ओहि बोरा के ओहि फुचका के फलनामा के चिन्नामा के के छौ दादा पुरखा छौ जे ओकरा कहलही हमरा बड़ सास दुख दैया बड़ कुटैया हमरा बड़ कुटैया बड़ कुटैया हाँ? माय हम का एते दिन से एकरा कहि रहल छी एते दिन से कहि रहल छी हाँ? हम अंगना से कतौ नहि जाइ छी हम केकरा तो कहब तोरा तऽ जाय ला हम कहने छियौ जे चलि जो ओतऽ बाप बाप के दुहारी पर रहिए बाप के दुहारी नहीं पिहे जब बाप के गान में ताकत नहीं रहो तो हमरा बेटा के दहेज सकारबे नहीं करती बोहक पोता वो जोन पित्ता नहीं सकारती चाहे बियाह होती मर गेल रहती बाप तऽ माफ कऽ दितियौ बुझले दहेज वाला पाइ छी गे गे बेटा बड़ा दुख से पोसने छियै अहिना छोड़ देबो तोरा ऐसे नीक अहिना छोड़ देबो गे अहिना छोड़ देबो अहिना छोड़ देबो तोरा बेरी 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 तोरा समझाबै छी बेरी बेरी समझाबै छी या तऽ दहेज वाला पाइ मांगो आ ना तऽ एतऽ से निकल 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 अच्छा ई की कर रहल छी तू की भेल ये कथी ला मार छलै की करै छी तोरे लागी आइ उपार्जन में लागल छी बौआ रे फोनो तऽ ने बता- कैले हेले हता की बात हम तऽ सरप्राइज दै के विचार में छलियै बुझली ना हमहूँ आ हमरा तोरा- ई नहि पता कि तोरा हमहूँ- एहन सरप्राइज देबी हमहूँ तोरा सरप्राइजे देबे के धुन में लागल इएह छलियै सरप्राइज है गे आँय? जे हमरा बहु के केना मारै छी तू बता तऽ पूछी ने किया अगर हम नहि अइती तऽ मारि देती तू एकटा बात कह तोहर ससुर जे सकार ले पाइ कौड़ी दहेज वाला बियाह के कते दिन भेल हुआ पाइ किया न देलकौ बता बहा जे उ बात हम भूल गेल छी हम भाई, नहि देलकै टोल जे के तोर रोके, दूगो बेटा के छलो बाकी कमाई छलै, खटाइ छलो सबके ने देलकै। हमरा दिक्कत हो है नहीं गाड़ी देलक नहीं कोई बात हम बाहर मंगा रहल छी हम गाड़ी हियां चलेबो नहीं करती वएह खातिर हमरा बके बात छै। आँय? पास पास के तेवर के कह देलियै तऽ हम बुड़बक भऽ गेली तू बड़का तेज रे तब की आँय? बता बता तू बड़का तेज कहिया से मारे छला आँय? सबे आँय? बताओ तऽ फोन नहीं कहो छल आँय चोराइयो छुपाएबे तऽ फोन करती रहे हमरा हम केकरा ए? देतियै रे एकटा रुपैआ नहीं बाकी छी पूरा लऽ 75 लिया हजार रुपैआ नहीं, हम तऽ बाकी। कमा के इहे सोच के आयल छली कि कुछ से कुछ करब बुझली देबो नहीं आब आ हम अपना जब कन्या सकरले के छी हियां तऽ ओकरा दिअ पड़तै न तऽ अपना बेटी के लऽ जाओ जब बेटे नहीं रहतो तऽ कथी करबी लऽ के हम नहीं रहबो बेटा के नानी रह एहि घर में हम रहबे नहीं बेटा के नानी करबो रह। के जकरा बहू के रे तोहर घर छौ सुन तोरे लाइते करै छी बौआ रे पाइ दे तू तऽ तोरे हाँ काज तऽ हो हमरा रुपैआ नहीं लेके आयल जब हमरा बहुए नहीं रहत रुपैआ आब गाड़ी लऽ के की करब गे हाँ, कथी उड़ल जाइ छौ उ ओकर बाप सरकार नहीं छै उ पाइ लऽ के अतौ तऽ बहु नहीं रहतौ तोरा पाइयो रहतौ बता, बहु बता। रहतौ हमरा नहीं जरूरी है यहाँ रहबे कि हमरा जरूर चलब हम यहाँ रहबे नहीं करब जे हिसाब से ई बात करे के मतलब है कि रोज मारत हो अहाँके रोज ताना देत हो के संग जायब जो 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 जेते गे बुझलियै बुझलियै रे बौआ मैं अतीत भऽ गेलौ दादी मीठ अब बौआ कहिया अभी कहिया अभी दादी करबे मीठ करबे। छौ नहीं, नहीं। आब ई तोरा माय हम जे छौ छुट्टी नहि तीत भऽ चाहिए। गेलौ सोचै छलै ई ना करबो तो तऽ हमरा जनमैले छै हम तोरा जनमैने छियै चल तो तऽ हमरा जनमैले कर गई छै। जे करे के होई हाँ, जा, बिस्तो जा। गांव के लोग बुझलियै जा, हमरा की दोसर दहेज वाला हमरा की रुपैया दोसर? गिनता हरिया नहीं देतो तऽ घर में ढुका देबो जा। जा।